हमर प्यार आयल होतै रे, हमर दिलदार आयल होतै रे, कि ओकरे ला जाइ छी हम रे, हमर इंतजार करैत होतै रे। आइयो कतऽ छलै चलि गेल, ओते लेट से अभी है। इंतजार इंतजार। हटो, ऊपर से लेट आबै छै, इंतजार इंतजार करै छी। इंतजार हमर हमरा प्यार के हाय। ओते हाई फाई नहि करू, बुझलियै? जे कहने छली से दिएबी कि नहि दिएबै? आ बाबू कहले तऽ छली कि चानी के सिकरी बना देब, लेकिन पैसा अखन तऽ नहीं है, ताले कहियो ना भैया के बना देते आ हम ढोआ दऽ देब। आइयै, अहाँ से प्यार करै छी कि भैया से प्यार करै छियै? सब सामान भैया देतै? अहाँके भैया ला पाइ होत, ओहि दुआरे कहलियै। भैया सार कैला प्यार करत अहाँ से? प्यार तऽ हम करबे करै छी ना। तऽ प्यार अहाँ करै छी ने तऽ डिमांड अहीं पूरा करू, बुझलियै? बात दिमागमे बैठा लू। काहे खिसियाइल बारू, जान लेबू का हो? बोला हमर सुगनी, चानी के सिकरी लेबू का हो? हाँ तऽ कथी हम लेबै चानी के सिकरी? चानिया के कैला गे सौतिन, सोना के डिमांड करही न साई से। भौजी, केकर बेटा छी तू है? केकर बेटा छी आय? आ कथी ओए होही? कथी चौरी चाचर में गांव घर के बाल बच्चा भकल ये संस्कार है? दीदी, साथी साथी, कोनो प्यार तार नहीं है। साथी साथी के कोई सोना के सिकरी डिमांड करे आ चानी के? ये भौजी ये ओना गलत नहीं सोचे, बुझलियै? ओकरा पर हमर पाइ छलै तऽ डर हम सिकरी मांगी छली। कैसा उती हमरा सिखबै छै? पाइ बाकी छलो छौड़ा पर तऽ चौरी चाचर में लहरी के बीच में आबि कऽ तू ढौआ लै छै आ चानी के सिकरी लै छै। घर द्वार नहीं है, गाँव घर नहीं है? हमरा कहती से हमरा फलां आदमी बढ़ौआ है, हम लाबि कऽ देती नहीं। भौजी, यहाँ तऽ गलत बात सोच लेते छै केकरो जोरे तऽ। चुप ये बुआये, जब अहाँके हम कुछो नहीं कहै छी, अहाँके हम कथी कहब? हे। गलत आदमी तऽ मुँह एते चलेबे करै छी तऽ हाथ केला चलबै छियै? आ हमर हाथ उठ जायत ने, चुपचाप ऐसे 9 2 11 भऽ जाओ। नहि कुछो कर। आहे कहलियै हमरा बेस्टू के नहीं मारबे, हमर बेस्ट फ्रेंड है। बेस्टू के अखन के हम भाग जा की बात के जाइ छी कहै छड़ा के। कतऽ घर, कतऽ घर ये? आय? ओहि टोला पर। ओहि टोला पर वहाँ क्या सब राजनीति हम निकालै छी। पढ़ाइ छोड़ के इहे लीला होइ है। आ भाई कहैत होतै हमर बहिन गेल होतै केकरो घरे पढ़ाइए संबंधी। आ चल तू सौतिन कनिका। एना नहीं होते सार, हम प्यार कैने छी, ओकरा घरमे से उठा कऽ हम अपना घरमे लऽ के एबै, हम बियाह तऽ करबै, हम अपना प्यार बिना नहीं रहि सकै छी। लवली, लवली, कतऽ छियै? तोरा ने। आगे चोटो लागि गेल कते जोर से। कथी? ते अहाँ कैला घर पराइत रहै छी? सुनू ने, कथी कहलियै? गेल छली मोटकी भौजी लग। तऽ कथी भेलैया? अपना अंजलि के लागी लड़का देखिए, बुझलियै? 4 बीघा कहने लड़का के खेत पथार है, एकटा शहर में अथी घरारी है। हाँ, आ लड़का दहेज में। तऽ कैला दहेज तहेज नहि दिअ पड़तै आ नहि 4 बीघा वाला जरे बियाह कराबऽ पड़तै बहिन के? घर में से पहिले बोलाइया, कतऽ गेल छल आइ, पुछियौ। कथी कथी? अंजलि गई, अंजलि! साँप सुनि गेल होतै भाई के नाम सुनि के। कतऽ गेल छली छोरी से? हम कैला कहू, बहिने से बुझि लेब। गई अंजलि, अरे दा आगे कथी कहू बुझाइ, कतऽ गेल छलियै? कहाँ कथी? लहरी खेत में बुझाइ हमरे बहिन चलि गेल छलैया। तब होत गेल अहीं के बहिन। देखै छियै? गई, कथी कहू बजाय? साफ साफ कहबै कि हमही कहू तऽ आरो दू चारि थप्पड़ लागि जायत। कथी बात तू कहबे कि नहीं हमरा? नहि कहते ई सौतिन। ओहि टोला के जेगो करिकबा छौड़ा हवा अर्जुनवा नाम है, ओकरा जोरे बहिन छलै खेत में आयल पर बैठ के बतियात, चानी के सिकरी सब डिमांड करे छलै, गीत सब गाबै छलै, तू ही हौ हमर अरनिया। आ गए, तोरा कथी छलू कहने हम? कथी छलू तोरा कहने हम? हाय। हम तऽ देखबो कैली तऽ पकड़ के ले लिया। आ पुछियो बहिन के मन में कथी चलैया, विचार बुझ लू एक बेरी। गई, हम विचार कैला करो? विचार हम केकरा ला करो? एकरा ला हम विचार करो? हम एकरा ला? तोरा हम कहि देने छलियो कि गलत कदम उठेबे तो टांग काट देबो। तोरा आब कहि दै छियो, तू अखन ते घर से निकल जो, चुपचाप निकल जो, तू हमरा आँख के सामने में नहीं रह। भैया, कतऽ जबी हम? कतौ जो, कतौ कतौ जो। मैं अरे वो तो जोर जोर से मारै छियै ई तऽ अपने ही एक नंबर के। गए फेरो तू आब तेल नून नहीं लगा बाप के, जतबे कह देलू ततबे घर में नहीं घुसा चाहिए छौरी। ये ओना केना करै छियै एक बेर कतने तऽ जर जुआ कतौ जाओ। गलती भेलै नै। चुप, गलती करा केलकै तोरा हम कथी सिखेने रहियो? एकरा कथी कान के खोल के कहने रहियै कि कहियो हम गलती सुन लेबो तो हम अपना घर में नहीं रह देबो। कहि देने छै एकरा, कही अखन तक निकलि जा, घर में तो हम काटि देबो एकरा। हम केना मन बुझाइ हो हैं? देखली भाई के कि नहीं पीत सौतिन कह के बाधा कहे एकरा एहि चक्कर सब में नहीं पड़े लागी आ तैयो रहे वही चक्कर में पड़ल। पढ़ाई लिखाई पर ध्यान देत से नहीं, घर के काम काज सीखत से नहीं। अहूँ केना बजै छी भौजी? भैयाके समझाइयो ना, बुझि जेती भैया। भैया बुझे है, एक बेर कह देलक कि नहीं निकल जाए लगी घर से तो निकल जाओ। हम तो छी बुझाबे थुराई खाए के हमरा एकरा चक्कर में घर में नहीं टपब से बात कर देली। चल जाओ यहाँ से, बुझलिए? कथी भेल बौआ, कहाँ से मुँह लटकेने छियै? भौजी हम ने एगो लड़का से बात कर लेली ना, तो हमर भैया घर से निकाल देलकी। तऽ केना छै छोरा मर्दवा से बात करला से? भौजी साथी छलै तऽ बोला लेलकी तऽ हम चलि गेली, ओही ला भौजी देख लेलकी आ ओही मारे मरलकी आ निकालि देलकी घर से। जब जानै छलै हमर भैया तऽ पिता हब, ई छोरा मर्दवा सुन के चक्कर में नहीं देख सकी हो तऽ कैला गेल छलियै हैं? भौजी गलती तऽ आब हम कऽ लेली, तऽ आब कतऽ जेबी कहू तऽ? ये तऽ आब कथी कहै छी हमरा, अहाँके घरके तऽ आदमियो सब नहि निमन हब से हम अहाँके अपना घरमे राखियो लेती। हे बुआ हे चलि जाउ, जाउ अहाँ अपन। भौजी हमर लड़काके बजेबो नहि करबै, खाली हमरा राखि लू ना। कथी करू नहि करू, नहि टोकबै कि नहि लड़काके? नहि टोकबै। ठीक है, जाउ जाउ घरमे जाउ, देखै छी हम कोना व्यवस्था होतै तऽ हम रूपचनमा से बात करबै। किसाना के लड़का के कथी चली है। अंजलि, अंजलि, अंजलि। कथी करऽ एलियै हमरा घरे? कहाँ है अंजलि? अंजलि चुप, ओही के चक्कर में ओकर भाई निकालि देलकै ओकरा घर से। कतऽ गेली कतऽ नहि? निकालि देलकै? कथी? कतऽ गेलियै? हमरा कहि के गेलैया, गेलैया लाज बीज कोनो गतर में नहीं होई हब। आय वो दिन आते बेइज्जती केले फेर घर के तक नहीं चले लिया। एहि दुआरे एलियै कि हमर सामान रहि गेलै ओकरा लग। ये जाओ ऐसा ओकरा घर से बेघर कर देलकै आ एकरा अपना सामान लगी छछनार छुटी। कहाँ कहै छी से कोन हाल में होतै कतऽ होतै नहीं होतै। ना तऽ बुझायल छलै इहे बात। आइ दिन से अइले कर फुट्टा तऽ गांव के सब आदमी के बजा के तत मारि खिएबौ से बात छोड़ दे। घरे में तऽ कहि न दू है के की या या आबै छियै या एगो छाड़ा आयल हवा देखियौ जा उड़ि गेलै ताबे बजर खसुआ कहीं का देखी तऽ केहन है के। गई my God के टाइम नहीं है, भौजी कल के घास लाबि दिएला। कना पकड़ ले हमर साइकिल, छोड़ो। छोड़ा कहै छी, कोन मुँह से कहै छी रे? तोरा याद में अखिया रोई जब शादी तोहर होई, माना तू बात ये गोरी ना रोई अपन कोई रे, मर जाई छोड़ के जैबू आ मरल मुँह हमर पैबू। नहीं जाऊ ना, छोड़ू ना। नहीं छोड़ब। चुप्पू, नाटक नहीं करू, वहीं के चक्कर में हम घर से बेघर भ गेली। हमरा चक्कर में? हाँ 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 हमरे चक्कर में। अच्छा छोड़ू बात सब, अहाँ बैठू, हम हाँ के छी आ अपना सब फरार होइ छी। भागो यहाँ से, कोर फुटा हम लखबा धरा देबै। हैं भागै छी कहाँ दुनी? छोड़ू साइकिल। नहीं हे मुँह फोड़ दो चप्पल लकम। हे छोड़ू रे, मर जाइए छोड़ के जैबू, मरल मुँह हमर पैबू। नहीं कनबे सार बेटी बने ला कनु। हम सोचली दुख में होते तो ई तऽ मौज करैया। नहीं कनबे। कहाँ देखै छियै एकरो अंजलि के? एना कऽ कहि देले से बौआ हम घास काटि कऽ राखि देब, आबि साइकिल के सब अपन लेने आयत। सकबै हम एते बड़का बोझा के बोकम में। भौजी कतऽ छियै? एलै खेत में छियै नेनी। खेत में छियै। घास भऽ गेल? हाँ ये वाला बोरा में छिया राखि देने एकर गाय सब खाइ छै। आए बो साइकिल कहाँ बा? साइकिल रोड पर छोड़ देले भौजी, लहरी सब भी नहीं तऽ नहीं अयती साइकिल ओहि दुआरे। ठीक है, लू वाला घास के बोरा धऽ देने छी, लऽ के जाओ साइकिल पर लादि कऽ। जाइ छी। भौजी एगो बात कहू? कथी? अर्जुन ना हबा? अर्जुन? हाँ। हाँ। मिलल छलियै, मारे कोनी छलै, साइकिल पकड़ के नहीं आबऽ दै छलै। कथी सब कहै छै गारो? मारे कोनी छलै, गाना सब गबै छलै, दोसर टाइप के साइड गाना सब, तऽ भोकरी छलै। ये छोड़ दियो ओकरा, कुछो करो। आ ये बौआ, अहाँ तऽ कुछो नहीं कहलियै ने? नहीं भौजी, हम कुछो नहीं कहलियै। एगो बात आरो पूछू बौआ? कथी? अहाँके मन में ओकरा प्रति और मोह माया तऽ कुछो नहीं हबो? नहीं भौजी, एहन कोनो बात नहीं है। से बौआ, कहूँ कुछो जे रखने छी मन में तऽ सेहो कहि दून, तहन हमरो पनी अब जस धऽ देब। नहीं भौजी, एहन कोनो बात नहीं है। ओहो नहीं कुछो हबो ने तब तऽ ठीके है। चलू घास लऽ कऽ चलै छी घरे। चलू। एतऽ ओहि लए धऽ देने छी बोरा। ये ये कथी? पिताइले छियै। कैला रहब पिताल हम? केकरा ला पिताओ? केकरा ला पिताओ हम? हे पिताइयो के तो कुछो नहीं होते ने। हे झोलफोल भऽ गेलै राति जिका। हाँ तो कथी करी हम? एक भोरे निकललै अंजलि आ साँझ पड़ल जाइ एखनी। तो कथी करी हम? करी कथी हम? ये तो काका कुमार लड़की जाइत है, राति बिराति कतऽ रहतै, कतऽ जैतै? मारि देते कोई, मारि दो कोई गला चबा कऽ। हम उहे सोचने छी, वही सोच के हम पठेने छी। मारि दे किया ने कि भर सोचब अहाँके। बड़ बढ़िया हमर सोच है। गलती केकरा से नहीं हुई है? जकरा से होवे तकरा हम सजाय देबे। तू गलती कऽ के देखी तो कि तोरा कते बड़का सजाय मिले हो। तऽ हमरा में अहाँके बहिन में फर्क है, धिया पुता आदमी। हमरा में, हमरा नजर में कोई फर्क नहीं। हमरा नजर में जे गलती करते ओकरा ई भोगऽ पड़तै। ये ठीके है, दू थप्पड़ ओकरा बेसिए के मारि लेब, घर में 10 दिन बंद कऽ दियौ, लेकिन एना घर से निकालि देनाइ नहि नीक बात है। चुप तू, हमरा एडवाइस नहीं दे। हम कथी केने छी नहीं केने छियै, हम सब सोच के केने छियै। रूपचंद बौआ। के है? रूपचंद बौआ। हाँ भौजी। कथी करै छी बौआ? बैठो ना, बैठे। नहीं कोनो बात, कथी करै छी? नहीं कतू भौजी, या मोबाइल में देखै छी कुछो कुछो। कहले बौआ एगो बात बतियेती अहाँ सब। की बात कहू ना? ये बौआ अंजलि नहीं अहाँके हमरो लहब। अहे लहब दीदी, नीक से रखने छी कि नहीं? अहाँ घर है? हाँ बौआ हम रखने। गला रखने छी ओकरा? के का लगा के रखला? बौआ पहले बात सुन लू ना पूरा, तब अहाँ बाजि लेब। हमरा भगा देब, हम चलि जायब। ठंडा दिमाग से सोच बौआ। है ये बौआ देखू धरू ना बौआ, सुनू ना बात बौआ। कथी बोलू? हे अहाँके बहिन बिचारी धिया पुता आदमी ही ने, ओकरा से गलती भइए गेलै तऽ हम अहाँ की करि सकै छी। आ दोसर बात बौआ, आब ओकर मनमे ने ओ छौड़ा लऽ के कोनो बात ओहन नहि है, सुधरि गेल अहाँके बहिन। दीदी हमहूँ बुझै छी कि धिया पुता मती है, गलती भऽ गेलैया, हम कहाँ कहै छी गलत है। आ एकरा देखै छी केना है के कहियो नहि आबऽ देबै घरमे। तू चुप। ये बौआ हमर बात सुनू ना, सुधरि गेल हब अहाँके बहिन। है सुधरि गेल है से अहाँ केना बुझि गेलियै? केना बुझि गेलियै? अगर जानै छी अहाँ? देखू बौआ, अहाँ जे घरसँ निकालि देली ने तऽ अहाँके बहिन भोरे आयल छल हमरा घरे। हाँ। तखन तऽ हम घरमे राखि लेली ने। और बेरियामे हम कथी कहलियै से बौआ हम घास काटऽ जाइ छी, अहाँ आबि साइकिल लऽ कऽ घास ढो देब। हाँ। तऽ हे ओ जाइ छल ने साइकिल लऽ कऽ, तऽ ओ जे छौड़ा से नहि बतियाइ छल करिकबासँ से। हाँ। से भेटल छलै ओकरा, बुझलियै? हे बौआ हे तऽ ओ कहाना बहुते रङ्गके बात कहै छलै, कोने खींची छलै तैयो, लेकिन अहाँके बहिनके जे मुँह पर हम देखली ने तऽ हम बुझि गेली ओकरा मनमे कुछो नहि, कोनो तरहके से भावुक नहि भेलै ओकर बात सुनि कऽ। आर ओकरा हम पुछबो करली, कहबो करली, ओ नहि धोक कऽ हमरा ओ नहि चाही भौजी, हम ओकरासँ बात नहि करै छी। तब देखियौ तऽ हम बुझै छली संजली के मनमे छोड़ा प्रति ओते नहि होते, हँ धिया पुता मती है, कनिका देर ला बहकि गेल होते। बौआ हे ओ नहि देखू लतमे पड़ि गेल छल, बुझलियै नहि? अहीं ठंडा दिमागसँ सोचू तऽ अहाँ घरसँ निकालि देलियै, हम घरमे नहि छलियै, रस्तामे ओकरा छौड़ा भेटल छलै, ओ चाहती तऽ ओकरा जोरे भागिओ सकै छलै ने, अहाँके नाम तऽ हँसाइयो सकै छलै ने, लेकिन ओ चीज तऽ ओ नहि केलक। तुरन्ते हमरा जाके सब बात कहि देलक भौजी एना एनाके बात। कनि ओहो बात सबके पकड़ियो बौआ ये हम अही सबके लागी कहै छी ताकि अहाँके घरके इज्जत बचल रहत। कतऽ छोरी? छोरी हमरे घरे हबो बौआ। जाओ ने पठा देबै। कैला पठा देतै? तऽ कतऽ जेतै कहै? ओकरा से हम बात करबै तऽ जाओ तब घर में लबबै। तऽ जाओ। चलू तऽ। चलू ने बौआ चलू। है लेकिन मारबे पिटबे नहीं है, गैर गुर नहीं पड़बी है। ई अपने ही एक नंबर के, एकरा हजार दिन कहै छै मोन काम नहीं करू, जैसे भैया के पीत लहरे खाली अब कुछो नहीं कहे लऽ के चलि आबे अंजलि के लोग चारि गो हंसते कते जर जुआन बहिन। बोला दै छी बौआ। अंजलि कनि कनि अइयौ ने। हाँ गा, ओ छला फेर तोरा भेटल छला? कथी सब कहै छला? इहे बात सब कहै छलै, चलू हमरा जरे भागि चलू, मारे कोनी छलै, बहुते बात सब बोलै छलै। तोर की विचार? हम कहलियै हमरा पीछा नहि पड़ियै। ये बौआ देखियौ अहाँके बहिनके बोली सुनियौ आ कनिका सोचियौ अहीं। देख अंजलि, भौजिए के बात सुन के तोरा हम माफ करै छियौ। आइ के बाद कान खोल के सुन ले, कतौ हम सुन लेलियो एहन टाइप के बोली विचार संगत कुछो स्कूल से लकर ट्यूशन तक ली तो बुझ ले सीधे कटवाओ आ कतौ जाके गारि एबो। बौआ भऽ गेलै ओते नहि बौआ बहुते डरा गेल है। भैया आब तू जे कहबह ने हम से करबै, तोरे कहला पर चलबो। हमर बेजुती तऽ नहि चलबी? नहीं। जतऽ कहबो जाना तत जेबी ने? हाँ। जेना कहबो रहते ने रहबी ने? हाँ भैया मोने रहबी अब। जो जो भैया जो। जाओ बौआ जाओ जाओ। ये बौआ आब अहाँके बहिन सुधरि गेल बुझलियै, ओकरा निमनसँ घरमे राखू आ ओते दबाव नहि दियौ ओकरा पर, जहन पीत खीसमे मोड़ कटि गेल तऽ ककरा पर जस होतै। बेसी दबाव थोड़े कनि डरा धमका कऽ राखऽ पड़तै ने भौजी, आ फेरसँ कोनो गलत कदम उठा लेतै तब? से बात तऽ है बौआ ये, लेकिन एहिके बाद ओते नहि करू, अहाँ बहुते पिता जाइत रहै छी। आब कथी कहै छी, एहन समय देखबै तऽ हमरा रहल जेतै? आँय सुनू हे भौजी, आब कथी करै छियै, कथी तऽ नीक घर बर कऽ कऽ बियाह कऽ दै छी। हँ ये बौआ, जवान जहान बहिन हम करवा देबी ने, अपन घरवाला के हाथ साथ पकड़ ले तऽ सुधैरे जायत निमने जखा। हाँ आ कोन ठीक जर जवानी फेरो मन मने तऽ है आदमी के 10 रंग के भऽ जाइ। हाँ बुआ जा होत ने तऽ हम अपन नहरा माय के कहि दै छी लड़का दिया एगो। उहे 4 बीघा वाला पर कोनो जोगाड़ लगाउ ने। जाउ ने हम कहि देबै कनिका धेस सेज कमे के लऽ ले, हमर अपने ननद पड़तै।